धीरे अंडा को तरकारी बनाऊंगी, पुतौ हमर दुगो बच्चा जन्माएगा। धीरे धीरे अंडा भात खिलाऊंगी, पुतौ हमर दू दूगो बच्चा जन्माएगा। कनिया, आँय? देखियो, अहाँ कहलिए रह जे अंडा के तरकारी आ भात बना दियो। हाँ, आ माय। परसू कहलिए रह कि जे अंडा आ परोठा और भुजिया जे छै से जल्दी मिला के दियो, तऽ अहाँके देलहुँ ने। ताहि दुआरे अहाँ जे छै हमरा शौक छै कि माय। जे दूगो बच्चा के अहाँ जन्म देबै ने, तऽ एगो के मूड़ी एन्ने आ एगो के मूड़ी एन्ने आ एना के जुड़। एकेटा रहतै तऽ ठीक रहतै, दूगो के केना सम्हालबै? देखी। आँय, अगर दूगो बच्चा होतै तऽ देखियौ, ओना तऽ दै छै तऽ भगवान छप्पर फाड़ि कऽ देतै, कोइ बात नहि, लेकिन दूगो होतै तऽ सम्हालैमे दिक्कत नहि हेतै? आइए कनिया, सौंसे दुनिया के जब गाँव के बच्चा सब होइ छै तऽ सबके ललमुनिया सम्हारि दै छै। हमर बच्चा के दोसर हम खुदे जे छै से सम्हारि लेबै। माइये। बड़ रे जतना से पुतहु आशा रहे लगैली कनिया, आशा रहे लगैली, अब दाता दिन कर देलखिन ओहनारी। कनिया, बड़ जतनसँ सबके जे देखिए, बेटी पुतोह के जे बच्चा हो तऽ हमरो शौख लगे, कखन हमरा पुतोह के बच्चा हेतै। या तऽ सुनू ना। हाँ, बोलू ने। अंडा कते टाइम लागत बनबै में? पेरू में हमरा बड़ा टीस मारै आँय? छै। नहि कनिया, बर्दाश्त करू, बर्दाश्त करू। बस तुरंत जे छै से झट सना अहाँके अंडा आ पट सना भात निकालि कऽ चट सना अहाँके खिया देबै आ तब फटाक सना बच्चा के तब जन्म दऽ देबै। माय के एक बेर कहलू खीर खाय के मन करै छै, तऽ खीर पूरी भेज देलकै। अहाँ हमरा एते मानै छियै, हे ई हे बू बना बना कऽ दैत रहै छियै खाय लए। कनिया, अहाँके कहियो तऽ नहि बुझलहुँ जे हमर सास अहाँके कहलहुँ कि देखियौ, हम कहाँ सोचै छी जे हमर पुतोह छै, हम तऽ सोचै छी हमर बेटी छै। देखियौ कनिया, अहाँ जे मायके कहलियै खीर खायके मोन होइए, तऽ हमरा अहाँ कहै छियै तऽ काजू किशमिश दऽ कऽ आ मखानके आ सुच्चा दूध में जे छै से अहाँके बनला निकलि गेलै। ओ अपने कहलकै तऽ हम कहलियै ठीके छै माय, भेज दिअ। आ ने सुनू ने। कहलहुँ कि गुलगुल्ला खैबे? गोल गोल। काल्हि खुना हाँ बना देब। गोल गोल अहाँके पुआ आ गुलगुल्ला बना कऽ देब, जे बच्चा जे हेतै तऽ एकदम गोल मटोर गुल गुल हेतै। माय ये। हाँ, बोलू ने। कहै छी कि एते दिनके बाद हमरा भगवान कोखिमे बाल बच्चा देलकै, आइ बड़ी खुशीके मौका छै। अहाँ एते खुश छियै, घरवला हमर खुश छै, हमर नैहरामे सभटा खुश छै। हाँ हाँ, किया ने खुश रहतै? एते मानदान हमर आइ तक नहि देखलियै ककरो साउस करै हैत, तते हमरा मानदान करै छियै अहाँ। हमेशा करैत रहबै ने एहिना? कनिया, केकरो ने नजर लग जाय, हम तऽ सब दिन अहिना कहै छियै, हरल फुरल रहबै आ करैत रहबै। कहलहुँ की कनिया, आओर कुछो खायके मोन होइए अहाँके? अखनी तऽ कुछो नहि मन करै छै। अहाँ तऽ हमर मन बुझिए लै छियै, तऽ हम कथी करब? अहाँ समझ समझि गेलियै, हमर पुतोहके अंडा खायके मन करैए। ई अंडा लाबि कऽ हैया बनबै छियै। हँ, कनिया, देखियौ, अगर खायके मोन है तऽ अखनी अहाँ खा लऽ सकै छी। नहि, जै गो नहि, बुझा तै गो। बनि जेतै ने तब खेबै बढ़िआँ। ठीक छै, बनि जेतै तब। ठीक छै। कहलहुँ एना कऽ लारू, तऽ हम कनि जे छै से आबै छी। कतऽ जाइ छियै? कहलियै सलाद लऽ आबै छी। सलाद लबै हाँ। जाइ छियै? किया तऽ अहाँके जे छै से बड़ नीक कहै छलियै माँ ये खीरा, तऽ खाली खीरे लऽ कऽ आयब कि आओर कुछो लऽ लेबै? नेमो आर लेब? हँ, नेमो खट्टो खायके मन करै। अहाँ खट्टा खाउ, मिठ्ठा खाउ, जे खैबै, खाली कहू, नहि तऽ बच्चा लेरा भऽ जेतै, लेर चुकऽ लगतै ने। आउ आउ आउ। हँ, हम ठीके छै। झट सना कनिया आबै छी। खाली कुछो नहि अहाँ करब, धीरे धीरे अहाँ हिलायब आ हम पट जेना लऽ कऽ आबै छी आ काटि देबै सलाद आ दुनू सास पुतोह खा लेबै। लिअ लिअ, बैठू। धीरेसँ बैठबै, झड़क लगतै बच्चाके, हिलै नहि। धीरेसँ बैठू। ठीके यऽ। हम अहाँके आचार कऽ दै छी। बस अहाँ किछो नहि, आचारके नहि छुएके यऽ, बुझलियै? बस ओकरा धीरे धीरे लगाउ, हम तुरत आबै छी। रे माय, पजरामे दर्द करैए, पेरूमे दर्द करैए, थाकल न जाइए। बुढ़ियाके नहि कहलहुँ ने तऽ बुढ़िया टेंशनमे आबि जाइ छै। कहबै जे एक जरा दर्द होइए कि माय हमर टेंशनमे आबि जाइए। जेहो बनबैए खुशी खुशी। बाप रे बाप, बड़की चाची कहने छलखिन। हाँ, सुनथ ना। ये कनिया, कतऽ कहलहुँ जाइ कि छथिन? ओहि नटहा के जे नटहा पोटहा नहि छलै, तकर दोकान खुलल छै? केन खीरा आनै लए जाइ छी। सबटा दोकान बंद छै। हमहूँ ओतहि गेल छलियै, बुझलखिन? हिनका खीराके जरूरी छै ने, हमरा आलूके जरूरी छलै। सब्जी नहि बनेबै से कहत, बिसरि गेलखिन, गेलखिन तऽ ओकर हटिया जे पर। छलै, ओ घरमुत्ता के ओकरा हाँ। किराना दोकान खुलल छै जे जाइ छै ने तऽ पियाउजे लऽ लेबै आ एगो नेमो लऽ लेबै। अरे घरमुत्ता के हम नहि देखल, लेकिन दोकान चौक पर ककरो नहि खुजल छै, सभक दुकान बंद छै, बुझलखिन? आब ओतेक रातिमे के दोकान खोलतै से ठीक कहत छै तऽ पहिले। जाउ, जाइ छै तऽ नहि बुझलखिन? हेतै तऽ ककरो अंगने जाइ छै कोनो काम। ककरो अंगनामे की जेथिन, जे हित प्रेमी छन दियादनी से मांगि लेतथिन से नहि, से कहत ने ये पहिले। कनिया की कहूँ, देखियौ। हमर पुतहु छै दू जीवा। अच्छा। तऽ कहलियै की, हाँ। ओकरे भेलै जे माँ ये अंडा के तरकारी आ भात हमरा खाय के मन होइ छै, तऽ वएह सब चीज बना सोना देलियै हँ। आब कहलियै की जे हमर पुतहु कहलकै सलाद एगो खाली, दोसर चीज नहि, एगो खीरा आ एगो नेमो लऽ कऽ आथिन। तऽ टमाटर नहि देथिन? टमाटर नहि, देथिन कहै छै तऽ नहि नीक खायब ना। ओकरा। तऽ सुनत कनिया के ई चीज खिया दिहथिन, नहि खिएथिन तऽ बुझै छथिन लेरहा पोठहा भऽ जेतै धिया पुता, से नहि सोचै वएह छथिन। दुआरे तऽ सोचलियै, से कहत पहिले। वएह दुआरे कहलियै कि लऽ कऽ आबि, नहि हेतै तऽ जाइ छै गाँव वाली काकी लगन, ओकरे लगन देखै हेतै नहि तऽ। छथिन बच्चा सबके लेट चुअ लगै छै, अहाँके इएह घरमे पर लेट अहाँके चुअ। घरमे यऽ? हमरा घरमे रहतै तऽ हम पहिलैये कहि दैतियनि जे हमरा घरमे छै, चलत लऽ लीहथि। दूर जाउ, बुझलखिन? अहाँ तऽ समयो लेकिन हमर व्यर्थ हमरा कऽ घरे देलहुँ। नहि छै, एतेक बुझलखिन? अच्छा नहि एतऽ जाउ, जतऽ जाइ छलहुँ ततऽ जाउ, हम तऽ जतऽ जाइ जेबे छियै ततऽ करै जाउ। छी, इहो जात, लेकिन अहाँ समय अहाँ कथी हमरा बर्बाद बिलाइ कऽ रहत देलियै। रास्ता काटि कऽ टोकि कऽ हमरा अहाँ एते काल बिलाइ समय जहन बर्बाद। कतऽ चलि गेलै माय हमर? अभी तक सलाद लबै लए पता नहि भइयो गेलै, हे पर छै, अभी तक नहि एलै यऽ। की जाने गेलियै, नहि लपतियै सही रहतियै। एक बेर हम कनिया बोलि ये। दै छियै ने। कनिया। आँय? देखियौ ये गेलियै ने, हाँ। तऽ की कहूँ, नहि भेटलै, दोकान आर चौक पर सब बंद रहै। माय ये, दिने मे ने कहतियै रहै, हमरा खीरा खाय के मन छोड़ू होइया ने, नेमो। कोनो अथी नहि, मन नहि छै हमर खायके, बुझलियै? अहाँ ई टेंशन नहि लियौ जे सलाद हमर पुतोहु नहि खेतै तऽ लेर चूतै बच्चाके, तऽ हाँ, कोनो हाँ। एहन बात नहि छै। हैया पानि उनी दऽ डालि देलहुँ यऽ, बुझलियै? देखियौ, बस कनि अहाँ खद के लए एते केलियै आ एना भऽ कऽ बैठल छियै, बच्चाके दबा जेतै, कहूँ मुड़िए दबा जेतै, हाथे दबा जेतै तऽ फेर दर्द हेतै। बड़ा आरामसँ बैठल छियै, बुझलियै? ठीक से घुसै कऽ बैठू। आ कहलहुँ की, आँय? जाउ आब झट सन अहाँ जे छै से हाथ पैर धो लिअ गऽ, हाँ। आ फटाक सन उतारै छै आ तकर बाद उतारि कऽ हम झट सन हम खाना सुनू लगा देब सुनू अहाँके। नहि नहि, अहाँ बड़ छियै, हमर साउस छियै, अहाँ हाथ गोर धोइ कऽ आबू, हम निकालै छी खाय लए। देखियौ कते नीक हमर पुतोहु छै, कहै छै हो दाता दिनकर पुतोहु दै छै सबके, लेकिन ई लक्ष्मीनिया पुतोहु जे छै माय ये के ककरो ककरो सुनू ना। नसीबे वाली के मिलै छै। हमर माय शादी से पहिले यही कहे जे आब तू जवान भेलिह, तोरे शादी करबो, काल्हिके दोसर घर जेबी तऽ जेना हमर इज्जत करै छी ने, अभी तऽ तू हमरा कुछो कहि दै छी, लेकिन साउसके कुछो नहि खइह, ओकर इज्जत देखियौ रखिह। कते आ नीक अहाँके अपना माय खइह यऽ। नहि खइह, पहिले अपन साउसके खियैह तकर बाद खइह। बुझियौ तऽ आब हम मायके अपन केना हम वैल्यू बिगाड़ि दिअ? कनिया, एका गो माय रहै छै जे बेटी के उजरल घर बसा दै छै, आ एक गो जे माय धछिया होइ छै से बसल घर बेटी के उजाड़ि दै छै। तते ने देखियौ। कान में भरलक, तते ने भरलक जे बस देखियौ फूट माय। भऽ जाइ छै। एना नहि करना बड़ चाही, सुन्दर, दोसर बड़ के सुन्दर। बेटी के घर के उजाड़ना नहि चाही। आ उजरते तऽ ओकरे ने दुख हाँ हेतै। से तऽ समधिन कनिया, आब झट सन अहाँ बनाउ, हम परसन आबै छी, पानि लऽ कऽ आबै छी की। आ पानि उनी सब अथी भरि कऽ रखने छियै मग मे, ठीक छै, बुझलियै? हम लऽ कऽ आबै छी। आ जाउ अहाँ घर, हम तुरंत झट सन खाना लऽ कऽ आबै छी। अहाँ बिछौने पर बस खा लेब आ हाँ। थरिया आर नहि धोअब, की? किया तऽ हमरा आब डर लगैत रहै। धीरे से उठू, बड अहाँ जे कनि छै कनि नौआ कऽ टीस मारै छै, बुझलियै? भैया टीस मारैया? हाँ। कनिया खा लिअ, इएह महीना छियै, कखन बच्चा अहाँके भऽ जायत, ताहि दुआरे हम बुझियौ पेटिया पर जे गेलियै से अंडा लऽ कऽ जौने दौड़ होइ खेते उतर दऽ कऽ दौड़ल एलियै। अच्छा आ ठीक है, खाली कोनो एगो बात नहि। अभी मीठा मीठा नहि होइ छै दर्द, तहिना करै छै ओ। आइ जे खाली अहाँके बच्चा नहि हेतै तऽ काल्हि हम जे छै से पेठिया पर से फेर रोहु माछ आ तुरंत सलाद आनि कऽ अहाँके खिया देब। अच्छा ठीक अच्छा, जाउ ठीक जाउ, छै, आबै अहाँ छी। आबू टांग ठीक हाथ छै, आबै धो कऽ। छी।